की कहै छी अहाँ आय? अहाँके तऽ हमर कनिको फिकर नहि है ना। की खेबै, की लगेबै, की सठल नहि सठल, कुछो फिकर नहि है। अरे अहाँ की कहै ला चाहै छी आय? कहै ला ई चाहै छी कि हमर सब सामान सब सठि गेल छै। बे देखियौ, ये खाना पीना बनले है, भरि पेट खाओ, आराम करू घर में। खाना पीना खा के मात्र कथी हेतै? मुँहो कान के निमन रखऽ पड़तै ना। तऽ कथी कहै छियै बताउ, कथी कहै छियै? ई लो लिस्ट, अरे सब कुछ हम लिख देने छियै। लिस्ट बनेने छियै? हाँ। आहि रे बा। लो सुनो, 2 किलो सेनूर। आहि रे बा, आइये 2 किलो सेनूर की करबै? सेनूर तऽ लोक एक चुटकी रखै छै, एना कऽ कऽ लगा लै है माथा में। आँय, आ 2 किलो के लिस्ट लिख लिया? नहीं हो, एना के के ओना करके नहीं। हम ना आइ भोरे भोरे वीडियो देखली एगो, गे माय गे कते नीक लगै छलै उ ललका सेनूर जे लगेने छलै, अत्ता से अत्ता तक बड़ नीक लगै छलै मुंह कान देखे में। बाप रे, सिनूर के वजह ओत्ता से से मुंह नीक ओत्ता लगै लगा छै लै ना। तऽ ओहिसँ कथी होतै? कथी होतै से? घर वाला के आयु लंबा होइ छै। देखियौ देखियौ, बतैया के आँय तऽ हमरा पूरा मुँहे में औस दिया, कहियो हम मरबे नहीं करबौ, जिंदा रहबौ सब दिना। हे चुप अहाँ। 2 किलो सेनूर मंगबै छा कऽ। दोसर सुनू। आगा की हौ? 1 kilo fair and lovely. Fair and lovely? हाँ। उ कथी ला मंगा रहली हन? यो बकलोल तऽ बकलोले। देखू, अहाँ कारी छियै, हम गोर। हम दिन के लगेबै, अहाँ राति के। अहाँ राति के जे लगेबै तऽ अहाँ गोर भऽ जेबै कनी दिन में। लोको सब कहते, गाँव के आदमी सब कहते, देखी एकर घर वाला कते नीक भऽ गेलै, लूती के घर वाला। बाप रे बाप, ते दिन हमरा बियाह के भऽ गेल आय, से भौ एक जगह रह तखने हम जे गोरा भऽ जैती, आ से तऽ भेलियो ने, कहै छै फेर लवली से हम गोरका बना देब। आय यो होय छै फेर लवली से गोरका, अहाँ के हम बना देब, ताहि दुआरे तऽ कहै छी 1 किलो लऽ। अच्छा ठीक है ठीक है, आगा बता, आगा बता कथी हौ? आधा किलो काजर। काजर कथी ले आय? काजर तऽ एते गो जे पीसी नहि तऽ अबै छै, कनि खोटि के एना के लोक लगा लै है। अहीं जी का कारी हेबे, हमरा मुंह में पोते के है तैला। तऽ ओते की आयल मंगबी काजर? देखो, आँख में जे लगेबे ना, आँख में जे लगेबे तो पूरा दुर्गा भगवान जी के आँख लगते हमर, नीचा ऊपर लगेबे, लोक और देखते तो कहते ई लूती कते नीक लगे छै देखे में, दिन दिने निमने भेल जाइ छै। बुझी। अहाँ बुझै नहि छियै तऽ। बाप रे बा, यहाँ तऽ हमरा बुझाइए बिका देब, घरो बुझाय गिरवी रखे पड़तै। आय आगा बाज, आगा बाज, कथी हौ? आधा किलो लिपस्टिक। बे देखियौ देखियौ, लिपस्टिक की करबी गे? लिपस्टिक की करबी? लिपस्टिक की करबै? वएह सेनूर के कनि घसि लिहा लोल पर। गे में पागल तागल भऽ गेलै की? मुँह के बिगाड़ देत हमर। देखू, लिपस्टिक लगेबै तब ने ओठ लाल लाल लगते, रसगर लगता है, आ नहीं लगेबै तऽ केहने ने केहन लगै छै, देखो ला नहीं नीक लगै खूब छै। लगा, बहु बन कर रहिया हमरा घर में, आ दोसरा मर्दबा सीटी मारतौ, ताहि दुआरे जाहिमे लिपस्टिक ले। तब ने कहत कि देखी ढोरबा के घर वाली कते नीक छै, गाँव में चर्चा चलत। ओहिसे गड़बड़ियो होइ है। हम नहीं चाहे छी कि दोसरा आदमी के नजर तोरा पर पड़ो, ताहि दुआरे ज्यादा जे है दिल डोल में नहीं रह। हे हाँ? चुप अहाँ। अब दोसर सुनू, आब रहि गेल कथी था? कथी ले गेलै कथी? चूड़ी। चूड़ी? चूड़ी तऽ हेबे हो हाथ में, आइ तऽ कथी लेबै चूड़ी? ओ फूटि गेल छै, काम करते करते फूटि जाइ छै, अन्नी ओनी करै छै तऽ फूटि जाइ छै, ताहि दुआरे निम्मन निम्मन डिजाइन डिजाइन के हमरा जमा 20 दर्जन लऽ के आब। 20 दर्जन? हाँ। देखियौ, आ 20 रंग के, नया नया डिजाइन के। यानी लाइफ टाइम तक के सामान चाहली कि जे हमरा एके बेर मिल जाए? उ लाइफ टाइम के नहीं है, हम आगे कहब कते टाइम के लागी है। जब तक एक एक टा का चूड़ी नहीं फूटतो, चूड़ी नहीं आवे वाला हो। देखे छियै एक दर्जन में से फूट के कतबे रहला, बेसी ना बाजू। बाप रे, की होत की नहीं से नहीं जान, बिका देती हमरा, कमाइत कमाइत हमरा रोग ढीला भ गेल मौगी के देखियौ आय। आ दोसर सुनू ना। की? गला सेट आ ई नथिया लेने आब। नथिया तऽ हेबे आब नाक में गे आय, आ गला सेट ई चांदी वाला झलक रहलो हन से? बे ई सब आब पुरान भ गेलै बुझलियै, ताहि दुआरे आब कुछ नया चाही हमरा। नया कथी आय? अहिना लोक नथिया पेरे है छोटका सन के। नहीं यौ सुनू, ई छोटका नथिया नहीं यौ, भरि गर गला सेट जे पूरा लाइट दैत रहे, आ ई सिकरी वाला होइ छै ने, जंजीर जबे वाला। हाँ हाँ, जंजीर वाला। हाँ, से लऽ के आब। बाप रे बाप। जमा दूटा। गे हमरा ओते रुपया पैसा नहीं है जे एते तू बिल भजा देली हन आ बना के लऽ एलन चिट्ठा। आय बाबू तोड़ देतौ। बेसी नहीं बाजू बुझलियै? बेसी नहीं बाजू। सुनू हम कहै छी, ओते सामान ई जमा हमर 5 साल के है। 5 साल तक के सामान तू लिख लेली हन? हाँ, आ ओहिमे कनि मनि बेसियो करि देब, 5 साल तक आब बुझै छै ने कते होइए। बढ़िया है। अहाँ दुनू सब दिन के नाटक चालुए रहत। अहाँ दुनू के की कर रहल छै भौजी? आब अहाँ तोरा की भेलौ आँय? हमरा की भेलै? देखा ने, हमर कॉपी फाटि गेलै, खरीद नहि देबह? सब हमरा जे है मारि दे जान, सब जान मारि दे। भौजी कहलका ओते चीज तऽ भौजी के खरीद देबह, हम कहले तऽ हमरा नहि खरीद। एक तऽ ई भिनसर से माथा भूकेने आ चिट्ठा लऽ कऽ देखा रहल, हमरा ई चाही, ई चाही, ऊ चाही। ई पकड़ू, आ ओहिमे कनि बेसिए के लेने यार। ये भौजी। आ सुन हे, चुप्पू ना अहाँ कनि। आ काल्हि खुमा हम पार्लर जेबै फेशियल करबै ला। जा। हाँ। पार्लर तऽ तू परसू परसुए गेल भौजी, रही। सुनू ना। ई जे कलर करबेला हन बाल के, से कतऽ से? यौ हाँ? भैया। गेल रहिए ना, लेकिन सब कुछ ओहो, नहीं भेलै ना। कते हल्ला हे, केने चुप्पू छी? ना अहाँ। फेशियल करबै ला हमरा जरूरी छै, बुझलियै? फेशियल करेबै हम। देखै छियै हाथ आर के कारी कारी लगे है। अच्छा, भैया, हो। ये की कहै, जल्दी कह ना, माथा खाली लगै छै बहुए भूखा। के तोरा पड़ल है, बहिन के एको रति नहि पड़ल छ तोरा। की कहै छ तू? कहलियै तऽ हमर कॉपी सब खत्म भऽ गेलै, पेनो नहि छै, कथी से लिखबै पढ़बै हम? जाओ ना, एगो कॉपी आनि देब, एगो ओहो पेन आनि देब। मतलब भौजी के लिस्ट और हमरा ले एगो कॉपी। हमहूँ लिस्ट बनाबै छियै। ये तोरा हम देबो कॉपी किताब आनि कऽ लिख। कहिया देबह भौजी? दैयो देलका लिस्ट लिख के। अहाँ के उम्र छै अभी पढ़ाई के, बुझलियै? हाँ, तऽ हम कहाँ कह रहल छियै मेकअप के सामान लेबै अहाँ नहीं। हम थोड़ी कहै छी अहाँके मेकअप के सामान देब, हम तऽ छुओ नहि देब आ हाँ। लहू नहि देब, बुझलियै? बहुत तेज अभी छियै अहाँ। मात्र पढ़ू, पढ़ै पर ध्यान दियौ। उ उ सोलह श्रृंगार करके स्टाइल देखै ला नहि पड़तै। हाँ। अपने किया केने छियै तऽ? अरे हमर तऽ चुप रह। शादी भऽ गेल छै, ताहि दुआरे करने छियै। हाँ, अहाँके सब शादी अपना भऽ गेल अपना यऽ। में लागल छी। जहिया चलि जायब ने ससुरा, तहिया अपन करैत रहब। हम्म? ई मर्दाबा के रोग ढीला भऽ गेलै काज करैत करैत, आ ई सब फैशन पर फैशन, हमरा ई आनि दू, उ आनि दू, एना में हम जिंदा रहब? हैं, बेसी नहि बाजू। जते लिस्ट देने छी ने हम, सब सामान हमरा चाही, नहि तऽ हाँ बुझि जाउ, नहि नीक हैत। हमहूँ जते चीज करै छी ओते लऽ कऽ अइहे। की कहली? जते चीज हम तोरा कहलियन भैया हो, लेके अइहा तू। आगे सब बात हम सुन लेलियौ। हाँ। तोहर सामान एतौ, बुझली? अच्छा, हमर सामान एतौ कॉपियो ना? एतौ आ लीडो एतौ। चिंता छै। तू कथी ला करै छै? ठीक है भैया, आनि दिअ। हाँ। अरे वाह, बहिन के सामान एतै आ हमर सामान नहि एतै, से तऽ हम हर चीज नहि होय देबै। अकर सामान नहि तऽ पहिले हमर सामान हेतै। कहाँ? के कहलक पहिले हमर सामान हेतै? भैया, पहिले नहीं हमर हेतै छै। तोहर सामान पहिले, पहिले हमर सामान हाँ, हेतै। आइ तू जो गेल अहाँके कि लइए लेब, अहाँ हाथ पसारने अरे रहब। कथी? नहीं, हाथ पसारने रहे, हम तू तऽ ही लऽ लिअ, पसारने रहब, देखै हमर छियै। भैया हमरा हाँ, देतै देख लै पहिले। छियै हम। देख लेबै हमर अहाँ। सामान जे नहि आयल ने तऽ नहि पहिले भैया निभायत। नहि, हमर आनबा तू। हमर आनतै। हमर आनते, तोहर नहि आनतौ। धचिया, तोहर आनतौ। तऽ देखै छ, गाड़ी दे भौजी देबो हमरा। ने तऽ। कपार गाड़ी हम देबै फोड़ि लेब अहाँ। बीच में आँय? हमर सोलह श्रृंगार के सामान तऽ काटि के अहाँके काटि के सोलह कॉपी श्रृंगार के किताब पड़ल आनि यऽ। देतौ तऽ। चुप तऽ ना, नहि आनतै। जा घर में बैसू, अहूँ के केना सामान बैठू? हेतै, अहूँ के सामान हेतै, जा बैठू बैठू। हमर सामान हमरा चाहबे करू, हमरा कुछो था नहीं हमरा। हाँ, मिलते, हम लिस्ट लेलहुँ हन ना। मिले गेल कि बैसल सबटा रहो? सामान अहाँके हाजिर भऽ अभी जेतै। 1 घंटा के भीतर में हमरा चाही सब सामान, बुझ जाओ ना। ठीक तो है, जाओ। घर में घुसना ही नहीं हाथ। हाँ। हाँ, मिले ठीक है, गेल जा। कि हाथ पसारने रहब? दाय, की? तू कथी ला 20 बेर भूखने बजिए रहै नहि छै? भौजी। आँय? कते गरियाबत रहे हमरा, देखत अभियो गरिया के चलि गेलै। देखै छी कते बड़का लिस्ट है माय। हाँ, बढ़िया है ना। लिस्ट देख के परेशान भेल छी आँय? एते एते लिस्ट लिखने अहाँ से। भाई के दुख नहीं बुझबी तऽ केना होतै? अकेला की जान हम करियै? की की करू? तऽ हम की करिए? जो जो, तोहर सामान एतौ। आइए एतै? हाँ, आइए एतै। भौजी से पहिले एतै। हो गे, जो ना। जाइ छियै। माथा पच्ची कऽ देलक आय। ई अकेला जे है कम कमेनार लोक की की करतै? अहीं सब कहियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, हम की की करबै? एना तऽ जे हम सब जे है अफारि कऽ मरि जायब। ई जे बहू कहतै घड़ी घड़ी हमरा ई कऽ दू, फेसियल करा दू, भों पिपनी बनवा दू, सिंगार पेटाइके सामान दू, तऽ कहाँ से गरीब आदमीके जुड़तै? अहीं कहियौ तऽ।